एवं तस्य सुरक्षा होना चल। नहीं नहीं ओम अपवित्रः अपवित्रः पवित्रो वा पवित्रो वा सर्वावस्थां सर्वावस्थां गतोऽपि वा गतोऽपि वा यः यः स्मरेत् स्मरेत् पुण्डरीकाक्ष पुण्डरीकाक्ष सबाह्यात् सबाह्यात् अभ्यन्तरः अभ्यन्तरः शुचिः शुचिः ओम ॐ पुण्डरीकाक्ष पुण्डरीकाक्ष पुनात्। पुनात्। पंचामृत पंचगव्य। हरि ओम मा पुनन्तु मा देव पुनन्तु मनसा धिया पुनन्तु स्वावदानि जातवेदः पुनीहि मां। सब सामान का स्थान सब कुछ है। चल पचम मंत्र। हरि ओम मा गणानां त्वा गण हरि ओम। संकल्प ओम अद्य अद्य आश्विनी आश्विनी मास मास शुक्ल पक्षे शुक्लपक्षे षष्ठ्यां षष्ठ्यां तिथौ तिथौ सायाह्ने सायाह्ने तद् एतद् जय श्री राम। नानानां नानानां गोत्राणां गोत्राणां नानानां नानानां ध्येयानां ध्येयानां सकल सकल जनानां जनानां एतत् एतद् पूजोप पूजोप कारकाणां कारकाणां सहयोगिनां सहयोगिनां अन्य ग्राम अन्यग्राम वासिनां वासिनां च च सर्व सायाह्ने सायाह्ने सर्व सर्व उपद्रव उपद्रव शांति शान्ति कामः कामः बिल्व बिल्व अभिमंत्रणम् अभिमन्त्रणम् अहं अहं करिष्ये। करिष्ये। हरि ओम मा जाग्रत दूरमुदयति दैवांसलुतसजयति दूरङ्गमञ्ज्योतिमञ्ज्योतिरेकान्तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु। ओम ओम प्राच्यां रक्षतु मामेन्द्रे आग्नेय्याम् अग्निदेवता दक्षिणे पद्मनाभेतो नैऋत्यां प्रतीच्यां वारुणी रक्षेत्। हाँ कन्या प्रतीच्यां वारुणी रक्षेत् वायव्यां वाहिनी उदीच्यां पातु गोमाले ऐशान्यां ऊर्ध्वं ब्रह्माणि मे रक्षेत् अधः साधु विष्णुवे तथा एवं दश दिशो रक्षेत् चामुण्डा शववाहना। बल जोड़कर ओम ओम बिल्व वृक्ष बिल्व वृक्ष महाभाग महाभाग सदात्वं सदात्वं पाप पाप नाशनः नाशनः मम मम विघ्न विघ्न विनाशाय विनाशाय बिल्व वृक्षाय बिल्ववृक्षाय ते नमः। ते नमः। प्रणाम कर लियो बिल्व वृक्ष का। गंगा जल नीचे हाँ। हाँ वो गंगा जल से हिमकर स्नान करो। अनके से हमर गुरुजी कहै छलखिन जस देवता तस गरगरी। नहि बात बुझलियै? अर्घा से एहि गाछ के की होयवला छै? नहि, ओतऽ तऽ बाल्टीन चाही, ततऽ ई चलतै। स्नपन छै, बिल्व वृक्ष के स्नपन, हुनकर स्नान से भऽ जाय से। ओम त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं मार्वारुकमिव वन्दनं मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं मार्वारुकमिव वन्दनं मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ओहिठाम हटा एलियै ने दीप। चल एतानि पाद्य अर्घ आचमनीय एतानि पाद्य अर्घ आचमनीय पुनः आचमनीय ओम बिल्व पंचामृत पंचामृत स्नानियम स्नानियम बिल्व वृक्षाय नमः। शुद्धोदक स्नानियम हाँ इदमनुलेपनम बिल्व वृक्षाय इदमक्षतम बिल्व वृक्षाय नमः। इदं पुष्पम एतानि पुष्पाणि बिल्व वृक्षाय नमः। इदं दुर्बादलं बिल्व वृक्षाय बिल्व वृक्षाय नमः। इदं बिल्वपत्रं बिल्व वृक्षाय नहीं। जल एतानि गन्धपुष्प इदम् आचमनीयं बन्नी ओम कृतायाः पूजायाः साधनार्थे दक्षिणां ओम बिल्ववृक्षाय। अरे अक्षर हाँ पुष्पांजलि ओम नमो बिल्वकर्मे सदा शंकर रूपिणे सफलानि ममांगानि कुरुस्व शिव हर सदा। इस पुष्पांजलि बिल्ववृक्षाय। अक्षर ओम भूर्भुवः स्वः भगवती दुर्गे आगच्छेतिष्ठ जलेतानि पाद्य पंचामृत स्नानियम ओम दुर्गायै शुद्धोदक स्नानियम इदमनुलेपनम दुर्गायै नमः। इदं रक्तानुलेपनम दुर्गायै नमः। इदं सिन्दूराभरणं दुर्गायै नमः। सिन्दूर पड़ना है। इदमक्षतं दुर्गायै नमः। इदं पुष्पं दुर्गायै नमः। एतानि पुष्पाणि दुर्गायै नमः। इदं बिल्वपत्रम् एतानि बिल्वपत्राणि दुर्गायै नमः। नाना परिमल द्रव्यं दुर्गायै नमः। एतानि गन्धपुष्प इदम् फूल ओम जयंती मंगलाकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवाधात्री स्वधा स्वाहा नमोस्तुते। एष पुष्पांजलि दुर्गा ये पुनः लेबै। ओम रावणस्य वधार्थाय रामस्य अनुग्रहाय च अकाले ब्रह्मणा बोधो देव्याः त्वयि कृतः पुरा अहम् अस्य आश्विने षष्ठ्यां सायाह्ने बोधयामि। अतः तस्मात् अहं त्वां प्रतिबोधयामि जिभूति राज्य प्रतिपत्ति हेतो यथैव रामेण हतो दशास्यः तथैव शत्रून् विनिपातयामि। अशेष सुखलाभाय नाना विभव हेतवे नेतव्यः स्वदिते गेहे सर्वकाम प्रदो भव। नमस्ते दिव्यवृक्षाय सर्वकाम प्रदाय च दातव्यं स्वोदिते मह्यं मह्यं पूजनीयं फलद्वयं महादेव प्रियोषित्वं श्रीवृक्षः सर्वकामदः दुर्गायाग निमित्तं हि शाखां एकां प्रयच्छ मे। अहाँ हुनका कहलियनि बिल्ववृक्षके जे दातव्यम स्व उदिते मह्यं पूजनीयं फलद्वयं भेटत आमसँ दूगो फलके से काम अइ से अहाँ जे छै से हमरा ई दिअ। अहाँके कष्ट हैत चूँकि हम जे छै से शाखा ओहिमे से काटबै, लेकिन हमरा से हम कष्टो हैत मुदा एकटा शाखा ओहिमे से चाही जाहिमे। बिल्व तरुका स्पर्श कोना हुनका स्पर्श कऽ के स्पर्श कऽ स्पर्श ओम मेरु मंदर कैलास हिमवत शिखरे गिरौ जातः श्रीफल वृक्षत्वम् अंबिकाया सदा प्रियः श्रीशैल शिखरे जातः श्रीफलः श्रीनिकेतनः नेतव्योऽसि मया वृक्ष पूज्यो दुर्गां स्वरूपतः। दस पास हो गया कि नहीं? अच्छा है। लैपटॉप मोना राइट काट में जाता रहे। सात पे है ना मंगला पे लेट लौंग में ले लौंग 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 पानी में करके डाल लौंग भाजा गाड़ी लौंग गाड़ी लग गाड़ी गाड़ी निकल। हाँ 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 दुनू चीज मतलब गाड़ी के कागज अथी पीवे के छै। की बने ओहि कात की कतऽ केम्हर? अरे लपेटे के छै, केम्हर किछो नहि, जतेक लपेट सकी। हाँ ए इनका पकड़ा के आरती के व्यवस्था नहीं केने छै। अच्छा ए एतऽ तऽ तैयो बड़ नीक यऽ। कम कटैया। हाँ मने बिलो पत्ती के समय गाछ के समय छै। जवान छै। भगवती साक्षात सामने। भगवाने घर में बेसी चोरी होइ छै। भगवाने घर में बेसी चोरी होइ छै ने। अहाँ देखियौ भऽ गेलै बस, चलू चलू, मच्छर कटी छै। ए, मच्छर कटी छै। आब ऊपर सब दिन अबै छै। ऊपर हाँ कपड़ा लऽ लिअ। कथी लागल? कपड़ा। एतेक तऽ लागत से अन्दाज कऽ लियौ, आ ओते फाड़ि लेब से तऽ और और पहिले सँ बनि गेलै। कपड़ा के और काज हेतै। हाँ कपड़ा के बान्हतै काज एहिठाम एतऽ नहि हेतै। ओतऽ एहिठाम। हाँ चलू ई एहिठाम लऽ बनेलक। ना ठीक है। जल्दी जल्दी उड़ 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 जल्दी। ऊपर मे जाके कनि कनि लटका लटका के बान्हल हेतै। हाँ हाँ। हमरा देवल कुछ ले पीछे। बड़ी काल। पंडित जी बजा दे ओयो साइड कॉल ये होते बगल में जाओ ना कॉल यहाँ। विजय धोना धोना सात रंग का धागा वो ठीक है, 5 रंग का, 5 रंग छोड़ दियो। गृह प्रवेश वास्तु पर मने का छे पीला कदा वैसे पीला बन ओकरा पढ़ि के सुना कहि देलखिन तऽ भए गेल। हमसब तऽ जेठ में बैसाख में काले में बदला खेलियो आगे देखलियो गुजर जइयो। हमरा पुस्तको देखै के नहि काज, ओहिमे तऽ पीएचडी केने छी। हां पीला जे है ये भी पढ़ लियो। भरपूर ओ खाली अथी हवा लागि गेलै ताहि दुआरे छै। कर्पूर बढ़िआँ छै, राकस राकेश के छै। इदं कर्पूर नीराजनं नीराजनं देवेशी देवेशी गृह्यतां गृह्यतां जगदम्बिके जगदम्बिके इदं इदं नीराजनं नीराजनं साकुशाय सवाह सवाह सपरिवारये सपरिवारये भगवते भगवते श्री श्री दुर्गादेव्यै नमः। आवाहित यौ विजय चा विजय चा। कर्पूर दो दिए में पाछू चल जाओ पाछू। कौशल कौशल ताल से जय श्री राम। ચલાવે છે ધીરજ બજવે છે. जयकारा दियो ना यो। दुर्गा જય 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 જય. कर लिया ना एगो थाली ताली मका।